जाड़ा में जे कोनो झाड़ा के रोके वाला बटम तक हम शरीर में रहती तो हम दाबि देने रहती। काका गोर लगै छियै। आ नीक रह, नीक रह। आ केला टुकड़ा, केला टुकड़ा रे। काका धरफड़ में भोरे भोरे कतऽ चल? हाँ अरे ससुरा, रफ्तार देख के पता नहीं चले। हाँ हैं? 8 महीना जाली भगल। हाँ काका कथी कहलियो? हाँ जाड़ बड़ लगी हो। चार लगे कथी कमर छी सार हुई की दबा दे हमें फुल बा हुई जाना। काका तू तऽ खाली पिताइते रहै छौ। कहलियो किनका एक जुम खैनी जाता काका किनका। आया हैं? हो काका। रे रे ससुरी खानदान, तोहर बाप हमरा अगाड़ी के जन्मल हो आ आइ तलिक तोहर बाप के हिम्मत नहीं भेलो कि चुगल से गूगल से खैनी मांगते आ तेकर बेटा तू हमरा से खैनी मांगे छा। ये कौन अथी लाज नहीं लगे? हाँ हैं है रे, अखन तोहरी खैनी नहीं खाए के उमेर। हाँ हैं, खैनी खाए के उमेर? हाँ खैनिए मांगली हो ना। लाभी तोहर सुखल है तो ठीक सा आ खैनी मार खाए देला कैला न देबे के मन चला कहा के पढ़ल लिखल के एज में बबरा उखाड़ देला तू। बबरे उखाड़ लिए कि पनठा फुला देबा खठर ए, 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 कह दे जे, बुझली कह के? दे, बता जा। गेला कि रे सिलसिला के तोरा मरे तो कहीं उलझा के चुगल के आल हगा। हाँ, त- गूगल के आल हगा दी। तो दाना हो त कि हाँ हाँ काका हाँ, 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 हाँ। अरे जा जा रे जा, जा, ई। कते जार बढ़ि गेलै, लोक सबके छलै जार नहि है आ जार तते बढ़ि गेलै से एको कामो करल जोकर नहि होइ है। गई दई आ गई है बुढ़बा सुझाई नहीं दे है हिनका, पूरा गुआ जे गिरा देलकै, अन्हरा गेल है ध्वनि में। हे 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 हे, हम ही अन्हरा गेल छियै, हम ही अन्हरा गेल छी कि अन्हरा तऽ गेल है ई। एको दी संस्कार आ विचार नाम के चीज है कि नहीं एकरा? हैं? ई के है हमरा संस्कार सिखबै वाला से? आय हिनका कोन अधिकार है हमरा संस्कार सिखाबऽ के? हम तऽ अपन रास्ता धऽ के जाइ छली कि ने हिनका टोकबो कैलियै या। ए की संस्कार सिखाबऽ के नहीं है, की संस्कार सिखाबऽ के? कोन संस्कार, कोन संस्कार? आ ई जे है हुलिया ऐसा समाज पर की प्रभाव पड़तै से नहीं बुझल? हाँ साड़ियो नहीं पहनते या औरत जींस पहनाउत। हाँ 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 हाँ, वो हमहूँ देख रहल छी, साड़ी तू पहनने छ। ए गाँव के तू बेटी छ कि पुतोह छ? बेटी के पुतोह। आ गांव के कथी से हिनका नहीं बुझल, पुतोह छी पुतोह। ई पुतोह के लक्षण है, ई पुतोह के लक्षण है, ई सर्वे सर्वा बेटी के लक्षण है। बुझला समाज पर की असर पड़ते? तू आइ नहीं करे छ, काल्हि तोरा देख के दोसर करते तेसर करते, पूरे समाज के बेटी दिया ना पूरे खुले आम जब माथा पर साड़ी धके नहीं चलते। हाँ। तो की प्रभाव पड़ते? अखन तलिक हमर बुढ़िया कहियो घघुआरि के चलल है गाम में? चलल है? नहीं चलल है से त तब गेला तोरा सबके ई। काका एहि समाज में एकटा हम ही एना घूमै छी से कते घूमै है त अहाँ सबके कहने फिरबै। है त दोसर के बात छोड़ा ना। है दोसर कथी कहै छै, अपने नदी में जते कूद के जान दिला त तू जब हा हम दोसर केना गूह खेते त तू गूह खेबा। ओहन बात नहीं बाजत काका, हम ओहन कहि बात देलियै। नहीं बाज कि अपना सुधर पड़ले, अपना सुधर पड़ले। देखा कनिया, अपना सबके संस्कार कथी है, बेटी पुतोह के माथ पर साड़ी धर के। देखा था अमेरिका, इंग्लैंड, लंदन, फ्रांस ऐ सब के ऐ सब में पहने कपड़ा की नहीं आँख से देखल नहीं जाता, कैला कि वही लगा संस्कार ओहने है तै दुआरे। लेकिन अपना सबके संस्कार नहीं, ओहन कपड़ा पहन के गाम में घुमता, गाम में घुमता लोग की कहता? कहते गेले अखन तऽ दिमाग सीधी बाजे लग गेलै तऽ माथा साड़ी ला। गाम के बुद्धिजीवी छी हम, नहीं तऽ तलाक सीधा दाबि देखबा खन हम। धऽ तऽ लेलियै आब काका, ओते नहीं बाजत ना। ओते नहीं बाजत। जाओ तो नहीं, ई पूरा समाज में ओतबे कहैत रहतै। हाँ। गुआ हमर तऽ गिरा के धऽ देलकै ई। आ दोसर दिना फेर देखा ले चाही। सार हमरा तऽ मन करे ढलान पका सार के तड़का गिट्टी खोड़ ली, तते पीत लड़िया सार, हमर गिट्टी पूरा जियान भऽ गेल। सार मोटरसाइकिल वाला सब आँखि में सार सब जितना देखाई नहीं जे गिट्टी है रूपचंद के, कम से कम रूपचंदो के नाम से तऽ गिट्टी पर नहीं चढ़ेती मोटरसाइकिल। ई सार सब पकड़ेतै तऽ हम सार के पाँगि देबै हम। रूपचंद के के है? कथी करै छी हम छी? देखै नहीं छह लंदन से अभी आबिते छियै, एयरपोर्टे में छियै। ए रे कथी लागी ओना बजै छै? एयरपोर्ट में रहते एयरपोर्ट है। तऽ तू देखै नहीं छह ई गिट्टी है, आ ई गिट्टी में हम काम करै छी तऽ कहै छै कथी करै छै? अरे रूपचंद सुन ना, हाँ। सुन ना। बोला ना, बोला ना। सुने ना के बुतोरी के रे। कथी? देसी रे एगो काम करी छै तऽ। ए काम करे तऽ जार में एनर्जी आबे है। आ, कहलियो, एगो बात कही हौ। हे मर दे, एगो बात कहला दूगो बात कहा। रे रूपचंद माँ, हैं? गुगला ना हो अपना गांव के बुढ़बा? हाँ। सार बड़ पिंगल है। तू तो हबे, अब लास्टे उहे रह गेल, उ मर गेल तब पिंगल के नामे खत्म भ रे, जेता। जाइत रहली बुढ़बा कत न कत बुझली। हाँ। हमरा बड़ी जोर से खैनी के अमल है, हम कहली खैनी खा ले छी, न छल खैनी की। कहलिए काका हौ जे हमरा एक जुम खैनी दा, त खैनियो न देलक, सटाक दबरे एक पैना घिच देलक चूतरा पर, लेकिन लाल भ गेलै। ओ तोरा त लाले केलक, उ त बाते छोड़ द। हम एक दिना फेलाम पड़ गेल रही बुढ़बा के। हाँ, हम चोगना के लागी सिगरेट लऽ के जाइत रही। हाँ। ओकरा लागी लऽ के जाइत रही। अब बुढ़वा के बुझा गेल ई सार अपने पी तेते पिटान पिटल का तीन चार पेना त पूछ बारे माने रह आ तीन चार पेना। अरे तो एगो बात हम तोरा से पूछै छियौ, गुगला के बाप के लोग सिगरेट पी चाहे खैनी खाई है, एक जुम्बू केकरो से न मांगी है। भाई ऊ चाहे है गांव में पूरा संस्कार वाला व्यक्ति रह चाहे। तो सुन ना, संस्कारहीन रहते ना ओकरा लात मार के ए फेंक दिया तो चाहे। ओकरे कहला से उ संस्कार भ जेतै। उ सबके कथी कथी खर्चा दै छै, संस्कार बटी ओकरा में बड़ संस्कार है। केकरो से दाग दे केकरो से तो ई बात नहीं है। आ चोट लागेले बड़ी जोर से कहें जे वो भ जेती तब। हे आ भरि दिन ओकरे चर्चा चले, ओकर बात छोड़। रे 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 रुक तोरी के रुक ना। कथी कहली हमरा गुगला से बदला लेबे के है, दे ना कोनो बुद्धि हौ तोरा ल। ओ बदला लिया के? हां छोड़बे ना सर, हमरा जेने मारा बदला ले छोड़ ना। बदला लिया के त कहिया लिया के है? काल लेबा कि आइए लेबा कि 7 दिन के बाद कि 14 दिन के बाद? आइए मौका मिल जता आइए ल लेबे। आइए? हां तो कोनो बात नहीं, हम गिट्टी ढोब काल है। हां चला आइए, चल चला आइए, चल चला पहले चल हमरा घर आवा चल। देखी बउआ हमरा सबके समय रहे एहन बुझली, तो एकटा बगिया के तोरा 4टा भनसिया रहे। कथी कहल बाबा हो? 4 गो भनसिया यानी कि 4 गो बहु कहल हो बगिया के बुझली। आ 4टा में से एकटा भनसिया एहन दुलारू कि कुछ कहे ने जाओ सार पूरे दुनिया के सार जार तोरा पैस गेल। हाँ सार संच मल भगा घूरा तब ते से तेरे सार कोरने तक घुरचा सुनै त छियो। पूरे सार शरीर में रुचि उड़ाइत दे छो सार मत दे उठा के देह पर धर दू तोरा। तू ही तप एक सौ से देह में घुसाला। बाबा सार उल्टले सार पूरे दुनिया के दार हो दाली दर तोरा धर में बड़े ठनी ठने हो जो ना कमर ओझरा के घुमल फिरिया अने त गनेर चल में या घसियाल। बाबा गोर लगे छिया चिल्ला रूपचंद। हां चिल्लिए रूपचंद। काका हो कदी बड़ी खिसी आयल छा। हे होशियार चल ने। हां सार घूरा दबेला पूरा कोर कोर के सार मुंह पर उड़बे छल गा तोरा मुंह पर। हां अथी काका काका ला ना महिषासुर वध देखबा। महिषासुर वध ला ना चल। हां देखा देखा ला ना भरेल होगा। हां हां डाउनलोड कर लिया बबे के लागी। हां बाबा देखा। हां रे हां असगर हुआ। हां काका राव भाई रे असगर हुआ रे महिषासुर युद्ध है ना। अरे तोरी भला में इधर एकटा सिंह लगा युद्ध कर रहल है। अरे तोरी भला में रे एकटा सिंह के आवाज बेदरंग है रे। गजब लागे छो। हां आ देखो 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 आई गेल गेल बाबा बाक बाक छोड़ ना छोड़ ना छोड़ रुक ना मैं उड़ जेते छोड़ ना छोड़ ना क्या हुआ। माई गे माई बाबा बेहोश भेलै। बाबा ओ बाबा बाबा कथी भेलै? उठो ना बाबा बाबा उठो ना कथी भेलै अहाँके? बाबा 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 उठो ना हो बाबा। युद्ध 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 कथी भेलै बाबा? ए सर असगरुआ रूपचंद युद्ध युद्ध अफसर असगरुआ रूपचंद युद्ध। बाबा कथी के युद्ध? युद्ध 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 कथी भेल बाबा के? युद्ध युद्ध कैला बाजै छै बाबा हो। रे असगरुआ रे रे असगरुआ कन्या उछले गुरबाली आबा था आबा था कता सरबा कता सरबा बाबा सरबा के ये भैया कथी भेलै काका? ए कथी कहिए खनिया उ सार के पहिले बजबो। कथी भेलै कहत ना। जान निकल गेला खनिया जान निकल गेला। बाव होली बुढ़बा त फिर चल लियै हो दादा कथी कहतै कहीं कहीं नहीं देबू छने पर बाली के। काका पेट झरी हिनका जे एना करी है। हमरा गेला पेट झर पेट झरता तोरा पूरा खानदान के उ सार हमरा महिषासुर के वध देखबे। उ सार के बजबा निकाले सार के निकाले पहिने आ बस देखे रे साथ पर्दा लगा के देखो पर्दा लगा तोरा साथ देखते अपन घर परिवार के साथ देखते। हां त तू बुझै छ। हां ई चुग ई गूगल रमान बाहे दोसर चीज कुछ नहीं देखे तो उ सार हमरा देखे लगेला देखे लगेला बजबा ओकरा बजबा सार के। सुनत ना सुनत ना त भस्मासुर वाला त रामायण के में अभी ना नहीं हम कोला नहीं देखे छी रामायण से कतौ ने फोन है, उ दोसरे चीज हमरा देखबै छला कनिया, दोसरे चीज। ओकरा बजबै रे पहिने, बजबै निकाले सा घर में। हां कि हुलिए हुलिए सार के नंगौटा में ओझरेबै ओकरा हम। गे दिया गे दिया, बुढ़बा बड़ फायर है। एकर मतलब ई कोनो चीज होते देखा दिले तब बुढ़बा एते फायर है। एना कर छै केहनो के बट पठा दै छै बुढ़बा के। सुनत ना काका नहीं छै घर में, चाय पीते बना दिया। हे चाय कथी? तोरा घर में थुकबा तलिक नहीं है, थुकबा तलिक नहीं आता था ये तै तो ओकरा हम भेंट करेबै। हाँ पठा देबे हम। बुढ़बा फायर एते छली तो छली कैला। ये कहीं निकलो ना बाहर। चलि गेलै। ये हमारिया ना तो पछाड़िया से चल गेला, चल गेला कर छिए। चलि गेलै काका। कथी बुढ़बा के देखा दिले ये? आय कथी देखले बुढ़बा के? बुढ़बा बैसू ना, कुछो ना देखली। सकल वाला मोह वाला गीत नहीं है तारी वाली? हाँ से तारी वाली देखा दिली, घूरा लगी बुढ़बा बेहोश भ गेली। हम और रूप तरफ भाग गेलिए। अयो दिमाग ना बा, जब जाने छी बूढ़ पुरान है तो सकल वाला मुआ तो नकल वाला मुआ का देखबै छी ओकरा बूढ़ पुरान के से कहता। उ सार ये बुढ़बा गुगला ओहि दिन खैनी मंगलिए तो सटाक दबड़े एक पैना हमरा चुतरा पर धऽ देलक। ओहि दिन से पीत रहल छल कि ओहि पर हम देखा देलिए। बढ़िया कैलक, खैनी देबे बाप दाखिल से मांगत नहीं अहाँ के डागत। आइ के बाजे एहन कोनो हरकत कैली ना बुढ़बा जे आयल हमरा कह तो ठीक नहीं होत, हम कह देली। तो हो नहीं कहबै, लेकिन अब उहो तो बुढ़बा बाइने सीख लेलकै। बाइने सीख लेही कहाँ? जर जुआन बेटी पुतौ धिया पुता के केकरो सटाक दबड़ दाग दे बुढ़बा। ये अंतना बुढ़बा है त यहाँ अहाँ सब केला जाइ छी लागऽ बिरा से कहू त। दूर आब हम कैला लगबै दिउ, आउ एम्हर आउ, एगो बात कहै छी। ए